लखवा वाला बीमारी वाला कोर फुट्टा टुनकी वाला मसरुआ कोर फुट्टा मुजरुआ नहीं तहन लखवा वाला तन बदल खसवा नहीं तन टुनकी वाला तन कोरही बा नहीं तन लखवा मार देने है टुनकी वाला बदल खसवा लखवा वाला कोर फुट्टा नहीं तन चिंता ले बिन तब ना दाल पले चिता टुनकी वाला बदल खसवा गार केकरा पर गार तोरे पढ़ै छियौ हम ला हम तो तलिया फेर से तू आइ बिछान पर पेशाब कर देली तैला आये मुता देलै हम तो तपना देते देलिए बहाल में मुता गेलै बिथौने मुता गेल तऽ हम तरी तलब कर फुटन धन तोर एहन सपना में आगि लग जाओ तोर एक दिन के चाहि लेता ना तोर सब दिन के हमरा परेशान कर दे छै कर फुट्टा नहीं तन टुनकी वाला धन जेहन पेशाब कर ले तेहन आइ धो लेकिन तोरा हम घर में नहीं रह देबो टुनकी वाला नहीं तन आइ तनते मुतलिए तऽ दोबैए पड़तै ने ताल के पोल तना मुति देबो तब दोबो पोला तब मने तना के ए धूप की कहू बौआ भरि राति हरान केले छै की 3-4 बजे जाके दीदी तऽ सुतबे केलक। दीदी उठले कि नहीं? उठा दिए? नहीं नहीं, छोड़ दियो कनी देर और सुता दियो, अपने उठ जाते। अच्छा सुनू ना, हम अबै छी कनी उम्हर से, तब घर सर जे है काम काज कर लिअ। ठीक छै, ठीक छै। अच्छा हेतै लिअ, हम अबै छी, काम धंधा जे है से कर लिअ। ठीक छै, ठीक छै। आ दीदी उठत तऽ बौआ के कनी देखबै। ठीक छै। गांव के धिया पुता संगे पूरा बिगड़ गेल है, पढ़ते लिखते से नहीं होते। गांव के धिया पुता संगे पूरा बिगड़ गेल है। अगर कविता से तोर पापा कहियो हॉस्टल जाए लगी तोरा सुनाई नहीं दे है, बाजी में हल्ला करतो है ता न कपड़ा सब पैक कर। हम नहीं जब पढ़ा जो कथि वैल्यू से नहीं जेबही गाय? हॉस्टल से नहीं पढ़बो, घर से पढ़बो। घरे से पढ़बी है? आ तू ना तोर पापा तो ओकरे से पूछियही। यार घरे से पढ़े हम घरे से पढ़े। हां हेतै। कथि भेलै छै? बैठा दे। हैं कथि भेलै छै? आय पूछो ना। हैं बैठ। कथि भेलै छै? कथि भेलै? पूछो ना एकरा से। कथि भेलै? नहीं कहती, हम बुझ गेली। ई कथि कहे है, हम हॉस्टल नहीं जेबू पढ़, हम घरे से जाए पढ़। हां गए? हां हम सब साथी कर जाए घरे से। घरे से जाए तो तोरा देख तो तू अपन साथी जका एकरा तब कहै छलै मास्टर जे जे एकर साथी करती ने से से इहो करती। तब मास्टर कहै छलै हमरा ई अहाँ के बच्चा जाए घरे बहलोल भकै अबैया। देख बेटी एना है कर कभी तब ने बड़का आदमी बनबी, नहीं पढ़बी तू? पढ़ाई लिखाई में मने नहीं लगे है एकरा, खाली खेल पर ध्यान रही। हॉस्टल जेबी तू पढ़बी तो तू काल्हि भी नहीं कभी पापा हमर हमर पापा कते नीक काम केलकै हमरा पढ़ेलकै, बुझली? तू नहीं पढ़बी? ए बैग एक रेडी कर दो। हां जाइ छी। बैग रेडी कर दो। एकरा कतबो समझा समझा के यदि गप नहीं बुझे की एकरा तब आइ दिन से लेबे नहीं करबै छुट्टी उट्टी में। कतबो तोरा कहै छौ दिमाग हो के तोरा समझा समझा के कहै छौ तो आब एकरा लेबे नहीं करबै हम की। कपड़ा पहन के रेडी हो, चल कपड़ा पहन। आया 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 गई निनी आया आया क्या मारे हम बउआ के नहीं का सुतरा बैठा रहा है। आया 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 ये क्या बउआ क्या है? प्रीति प्रीति गाय देखी ना गेट पर क्या हो। आया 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 रुक जाओ रुक जाओ। रामू घर में छै? के है ये आदमी आ कैला खोजी है एकरा? ऐसे पहले तो हम एकरा कहियो नहीं देखने छलिए। कोन काम से आइली हमरा घरे ई? रामू ए जीजा उ त टोल दिसा गेलियो। कतऽ गेलै? जल्दी बोलाउ। ए बड़ी देर गेलै आबिते हेतै, अहाँ बैठू ना ताबे। हम बैठे ले नहीं आयल छियै, हम पैसा वसूले ले आयल छियै। की भेलै प्रीति? ओ मिलै ला। रामू जी अहीं छियै? जी कोनो काम? बात छै तब नहि आयल छियै। केहन बात छै सर? अहाँके कनिया दुलारी छियै? दुलारी छलै सर, आब नहि रहि गेलै। देखियौ दुलारी ई घर जमीन सब किछु राखि के 5 लाख लोन लेने अछि। सर देखू, 5 लाख लेने यऽ कि 10 लाख जे लेने यऽ ओ बात हमरा नहि कहू। और दुलारी से हमरा आब कोनो सम्बन्ध नहि रहि गेलै। अहाँ ओकरे लग जाके बात करू, कतऽ छै नहि छै हम नहि जानी। देखियौ हम कुछो नहि जानै छियै, हमरा ऐसना आबैके कारण छै। कथी कारण? ई घर जमीन हमर नाममे लिखने छै, ओहि दुआरे हम ऐसना आयल छी। अहाँ सब पैसा तिरबै या ई घर जगह छोड़ि कऽ जेबै। एकटा बात बुझलियै, 5 लाख के 10 लाख ब्याज भए गेल छै, ताहि दुआरे हम एलियै। देखू सर, हम फेर अहाँके कहि रहल छी, ने हम ओ 5 लाख में 5 पैसा जानै छियै, ने लेने छियै, ने चलेने छियै। से बात हम नहि बुझब। हम कानून से ई जगह जमीन आ ई घर जतेक छै ने सब हमर नाममे पास छै। अहाँ सब सही मन से तिरबै तऽ तिरू, आ नहि तऽ हम ओना नहि मानबै। हम पुलिस प्रशासनमे जायब, पुलिस प्रहरीके लए के आबिके अहाँ सबके घर खाली करेबै। हाँ एगो बात और, राकेश के छियै ओ साक्षीमे छलै, हम ओकरो बोला के लबै छी। मतलब से दुओ मिलके हमरा समाजमे बेइज्जती केबे केलक, आब रोड पर सेहो आनि देलक। सर हे, हमरा किछु दिनके टाइम दिअ, हम पैसाके कोनो जोगाड़ कर रहल छी। हाँ तऽ ठीक छै, अहाँ समय मांगै छियै तऽ 5-6 दिनके टाइम देब। ओहि 5-6 दिनमे सारा व्यवस्था करि लिअ, नहि तऽ घर खाली करय पड़त। हाँ एकटा बात, दुलारी ने भागि गेल एखनो, लेकिन ओ जे छै साक्षीमे बैठल राकेश, ओकर हमरा सब एड्रेस था छै, सब ओकरा कतऽ रहै छै की करै छै सब किछु मालूम छै। ओकरा हम पकड़ि के आनब, ओकरा की करबै हमरा मालूम छै। अहूँ जे छै ने 5 से 6ठम दिन नहि हेबाक चाही, नहि तऽ घर से सब सामान निकालि कऽ बाहर फेंक देब। हेतै सर, हेतै। हेतै, हम एखन जाइ छियै, लेकिन हे याद रखने रहब, 5 से 6 दिन नहि हेबाक चाही। दीदी आब की करबी, कथी ला कनै छी, कथी ला एते टेंशन लै छी, बौआ पर असर पड़तै दीदी, कथी ला कनै छी तू एते? गे, कनिए नहि तऽ कथी करिए, तू ही कह न, भगवान हमरा सुन से केहन परीक्षा लैए। गे दीदी कुछो के परीक्षा नहि लै छै भगवान, तू कथी ला कनै छी, बौआ के देखी तऽ अखन छठियारो नहि भेलै, तू एना कनै छी तऽ ठीक बात छौ ये। गे बहिन तू ही कह तऽ, एते कम समय में कतऽ से पैसा आनि कऽ देबै हमसब, अभी एको गो पैसा नहि, अभी हमर बच्चा के छठियारो नहि भेलै, बल्ला बल्ला तऽ खुशी के माहौल बनल छलै हमरा घर में, आ ओहो दुख में एते जल्दी बदलि जेतै कहियो नहि सोचने छलै। गे दीदी कन्ना खिचला से नहीं हेतौ, बात कला ने बुझै छी तू, अगर कन्ना खिचला से ओ पैसा के व्यवस्था भऽ जेतै तऽ सब कोइ बैठ के कानबे खिचबे कर। बौआ के अखन तक छठियार नहि भेलै, तू एना कनै खिचै छी, ठीक बात नहि छौ दीदी, एना नहि कान, बुझलियै? तू जे कानबी तऽ जीजाजी परेशान भऽ जेतै, ठीक ने? गे बहिन केना नहि कनिए, तू ही कह न, ओके बाद 10-10 लाख रुपया ओ कतऽ से आनतै, ओकरा हाथ पर तऽ अभी तक ओ पैसा नहि, बौआ भेलै तऽ ओहो हमर जीजा पैसा देलकै हॉस्पिटल में। दीदी भगवान सबके समस्या के हल करे, चुप भऽ जो, तू नहि कान दीदी, नहि कान, चुप भऽ जो।